अर्जुन ये ये अर्जुन अर्जुन अखनी हमर मर्द बनी घर एकरा जरे हम बात फरिया गेल छी ये अर्जुन ये ने सुना निकलो ने यार नियता सुनू हे हम कथी कथी कहै छी अखनी अहाँके भैया नहीं हब घरे चलि गेल ही बाहर अहाँ दुनू के आब हम नहीं राख सकब है वो तऽ कैस के केला चकरे छी कथी भेल कुछो नहीं भेलै हम केला राखू मान कऽ चलू अहाँके भैया हम बात फेंक फेंक कऽ बजली से आइए अर्जुन अगर दूती लड़की जरे बियाह कर लेते तो कोनो दिक्कत हमरा कथी कहे एक तो तोहर अपन नहीं हो आ तू ओकरा बियाह कराबे के फिराक में केला लागल छी अहाँ एहन एहन बात सब फेंके छी केला ओना में तऽ शंखो मारि देतै शंखा नहीं मार देते हमरा मर्दबा के ओते दिमाग नहीं ओकरा पास चलेले बुझलिए दू दिन से रखने छी त बुझबे नहीं केले आब बुझ लेतै आइ गे दीदी तू नहीं रखबी तऽ हमसब कतऽ जेबै गई बहिन तोरा हम कथी नहीं रखलियो दू दिन रखली तो दू दिन कोनो कम है आब कतऽ जेबे नहीं जेबे से घर वाला के कही हम नहीं बुझै छी तऽ कनिका दिन हुए ना दियौ रूम तुम ताकि लेब तब अपन चलि जायब नहीं हमर मर्दबा जे बुझत त हमरा जिंदा गाड़ देत सीधे अहाँ जेना भगाबै छी आ हम जे कतहु रहबै आ हमर बाबू जानि जेतै तऽ हमरा नहि काटि देतै ये अर्जुन अब अहाँ के काट दो चाहे गाड़ दो वैसे हमरा नहीं है मतलब आ ओहनो बाहर में छी कोई देख लेते त हमरा घर वाला के कह देते चुपचाप चल जा हम कह दे छी ओहि दुआरे कहै छी भौजी दू दिन रखबे केलियै आ दू दिन मात्रे आरो रहत गोर लगै छै ये अर्जुन हमरा गोर तोर नहीं लागू बुझलिए गोर लाग के कथी साबित करे चाहे छी अहाँ के रहला जगह नहीं देने छलिए एते दिन से जब ठीक है ओते बेच हाथ गोर जोड़े छी कि नहीं हमर गोरहा वाला घर देखने छी कि नहीं हाँ ओहि में जाओ रहब त रहूगा नहीं त हम अपना घर में नहीं रह देब सब बात भौजी ओहि गोरहा वाला सांप कीड़ा वाला में कांट ताँट है आ केना अइला जे बड़का सांप है हमर घर वाला हमरा जे डस लेते तब दीदी के प्रॉब्लम है तऽ चलू ने अपना सब ओही में रहि जायब हम सर सफाई कऽ लेबै तऽ ए, केना के रहबे उ घर टूटल फाटल है मार कोन ये बहू के टेंशन नहीं हवा अहाँ के बड़ टेंशन हवा टूटल फूटल है आँ राजगद्दी दऽ दै छी रुकू ना कहलियै हाँ तो जाओ नहीं रहा देब अर्जुन ये बहुते दिन राख लेली अपन बहू के हाथ पकड़ू आ जाओ वो घर सर सफाई कऽ के अपन रहब ओहिमे ओहिमे कोई नहीं जाई काल्हि चलि जायब चलू आइ जाओ काल्हि नहीं आइ अभी मर्दबा जे है घर में से घरे चलि एतै साँझ भोरे में कहै छलै से घर में जाइ छी कनिका हम देख केना की है तऽ साँझमे चलि जायब ये अखनी जाओ ना कैला ओतऽ बजबै छी हमरा हमरा धक्का मारऽ पर मजबूर नहीं करू अर्जुन कहि देली दुबई चुप भऽ गेलै जब नहि राखऽके छलऽ तऽ हमरा बियाह केला करा देलियै हम अपना बाबूके पसन्द से कहती नहि हे बेसी बाजबो नहीं करू से कहि देली बियाह अपना मन से करै छी हम नहीं करा देने छी जेना ई करैनी नहि है हाँ तो करै नहीं छी कथी हम ही सिंदूर भरि देली मांग में हम ही मंगलसूत्र पहना देलियै हम कह दे अर्जुन चुपचाप हमरा घर से निकल जा माथा गरम हमरा होय है आब ओए माथा खराब तू हमर करै छा कहै छै हमर खुलल है कि नहि हाँ खुलल है जाओ ना चलू ना गोरहनी सब होते मात्र रे खड़ा भेल तखन से जो बहिन जो बहुते दिन तोरा के सहयोग कऽ देलियौ हम बियाह करा देलौ अब हमर काम खत्म एहन होबी से हम नहि जानै छलै गे दीदी हाँ जो जो बड़ खराब छी हम जो साँझ धऽ कऽ रही है आब साँझ जतऽ रखतू तते रही है आब गोरहा घर में रह चाहे जंगल में रह मर्दबा हमर जिनती तऽ हमरा मारि देती घर लगा देती रे रे ठंडा एरिया अरे ठंडा हमरा बेटा के देखलिए या तोरा बेटा के हो देख लियो कतऽ गेल है रहू सार उ केकरा घर है केकरा घरे नहीं फेसबुक पर पोस्ट होला फेसबुक पर पोस्ट भेल है हाँ फेसबुक पर पोस्ट भेल है ए कथी पोस्ट भेल है तू तू नहीं देखला हा नहीं हम मोबाइल चलबै छी जे हम देखबै हो बियाह का लेल को बियाह बियाह कऽ लेने है कथी बजै छ तू दे बहे के लिख देले पोस्ट करके वाइफ is my life कथी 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 लिखने है ई लिख देले है कि ओकर सब चीज आब ओकर घरे वाली तू तू सब कुछो नहीं छा अरे हम सब कुछो नहीं छी ओकरा लागी रह कुछो नहीं छा कुछो नहीं कतऽ गेलै से कतऽ कतऽ बियाह करलक ओइ से कहना तू हमरा दूर बहे के हमरा की पता कतऽ बियाह कैले हम फेसबुक पर देखली तो तोरा कहलियो ए, तू फेसबुक पर देखले तऽ हमरा कहले हाँ फेसबुक पर देख लियो तोरा नहीं पता झूठ तऽ नहीं बाजै छी तो ए हमरा कोन जरूरी है झूठ बाजे के ए जो जो, जो ला ई सर ई सर कत कोनो बिल्लू में होतै नहीं तऽ डमरू एहि बुल्लू में हाथ धऽ कऽ आ निकालि लेतै सर के इहे घर है बड़ बढ़िया घर है अहाँके केला नहि नीक लागत ये तऽ हमरा पकड़ा ओना अहाँ बोलै छी हम कथी कऽ देलियै तऽ एनी आउ ने तऽ से कहू ने गलती अबै छी भऽ ने। गेलै ओ ओकर पिता ही पर झराइ है जा देखी एहि घरमे तऽ ताला लागल है जा तऽ चाबी लऽ कऽ आउ ने तऽ तऽ रुकू हम लऽ कऽ होतै तऽ हम रुकै छी भागि नहि जाय केना भागि जाय ठीक और फुट्टा के के शौख जे है देखी तऽ यहू के तार काटि कुटि देने कते महग देलकै टिकटक बनाबऽ लागी स्टैंड किनलकै कहियो तऽ वायरल भेली नहि के दिया यारो बड़का होइ छलै बुझाइ एना के बुझाइ टिकटक बनाबैत रही छाड़ा सब रूपचंद ए कनिया यही अच्छा आइ हाँ कहाँ छौ रूपचंद भैया जनकपुर गेल है कोनो काम है एकरा हाँ काम चलै देखो ना अर्जुनवा का ना बियाह कर लेलकै हाँ से तऽ हमरा मालूम है बियाह कऽ लेलकै हैं तोरा मालूम छौ ता कत कत है त कत है छोरा देखी तऽ हम क्या नहीं गेली कतऽ है नहीं है हम तऽ फेसबुक पर देखलियै है वीडियो बना के धैने है बाउ हौ हम बियाह कर लेलियो हमरा नहीं खोजिहा ई नहीं देखलकै या ए हम मोबाइल चलबै छी कोनो ओहो छोरा सब कहै छलै जे बोलू माई कथी तू ना वाइल वाइल बोलू लिखने वाइफ my wife लिखने में ब्यूटीफुल वाइफ सर ब्यूटीफुल लिखाओ या पुतली फूल लिखाओ सर के उड़तो रहती तो पकड़ लेबै हाँ तऽ जाओ थोड़ा जे मन होय से करत लेकिन हमरा घर वाला के ओहि बीच में नहीं लाबत करबे करबे कि सर के हम चोइटा छोड़ा देबै हाँ जाओ के ना छोड़ा दे चोइटा देखी तऽ अखनी जे हम ओकरा दुनू प्राणी के घर में रखने रहती तब एक तऽ टोला गरमाइले है आब एकर बापो गरमा गेलै बुझि लेती हमरा लह तऽ हमरा तऽ थू थू करते जम्मे एहना काम करै छियै दिन से कतऽ गेलै हमर राजा गेलै चाभी लाबऽ अयबो नहि कली अखनी तक के केना ओना घोप तान लेलियै हम केकरो से नहि बजै छी जाउ के छी गे दैया या हमा हमर घर या हमरा से अहाँ पूछै छी के छी हम नहि केकरो मुँह देखबै छियै नया नया शादी भेल अब तऽ घरवला मुँह देखतै तब ने ए बियाह कऽ के आयल छियै हाँ ए तऽ केना बाहर बैठल छी भीतरी जाउ ने हमर घरवला चाभी लाबे गेल है कोन बा अहाँके घरवला अर्जुन ए अर्जुन भैया के कन्या छियै हाँ ए ठीक है अर्जुन भैया के कन्या छी तऽ जाइ छी घरे अपना माय के कुछो काबिल लेके आवेला तब मुँह देखम अहाँके गिदिया गे बुझाइ गाँवमे शोर नहि तऽ भऽ जाइ कखनी एतै इहो जरना काठी हाल कोरिया लै छी साँझ पड़ि जेतै तऽ हमरा कोनो चीज फुराइत नहि रहैया ओहि घरे जैती सुखल के गोरहनी लाबऽ लागी तऽ से तऽ ओसभ अड्डा जमैने है ओतऽ जाउ तऽ जाउ केना ओही लऽ कऽ बना लै छी दू चारि दिना दू चारि दिनके बाद अपन सोचल जेतै रे, पठा वाला पठा देलियै चाभी के अहाँके बाउ देत हे कथी बाउ बाउ कर छियै ओ तऽ गुमान सकले मातल छी आँय ई सब कीड़ा जल्दी साफ करऽ पड़तै दू हम ने तऽ दै चाभी। छी ने चाभी कनि स्थिर से मांगू ने भाभी चाभी दू ने जाइ छी ई 50 बाजी कर हलाउ जल्दी हाँ रुकू लाबै छी लबै छी ये 50 हे एगो बात कहो चाभी पहिने दू ने तब एगो रुकू दू ने चाभी देब देखियौ अहाँके बाबू आयल छल हमरा घरे कथी अहाँके बाबू कथी कर कथी कहै छलै से अर्जुनमा कहाँ दना बियाह कऽ लेने है से तोरा मालूम छौ हम कहलियै, हमरा नहि मालूम ता मालूम कुछो तऽ अहाँके बाप अहाँके खोजैया तऽ कनि बचे कऽ रहब हमर बाबू अइए छल हाँ चलि आयल। बड्ड पीत में छल बड्ड पीत में खाली देख नहि लो नजर पर जे पड़ि जेबै ने तऽ सीधे कुटिया देत चलू ने ओ बात सब छोड़ू ने हम मैनेज कऽ लेबै अहाँ टेंशन के कर छी तऽ दै छी के चाभी ओ तऽ कहले ओकिया छी एगो बात कहू तऽ जब बियाह कऽ लेलियै अहाँ दुनू के जब था तऽ फेसबुक पर कोन जरूरी छल धरा के अपना मन से बियाह कऽ लेलियै ओहि सार बेटी के शौक छलै देखाब के बलू गाय हम सब बियाह कयने ओहो छी खुशी से पागल भऽ गेलै बलू अर्जुन जरे हम बियाह कऽ लेली तऽ यहाँ हमरा केला पागल करै छी चाभी देब के हम ताला तोड़ दू हे केता तोड़बियै रुकू हम लऽ कऽ अबै छी चाभी लऽ कऽ अबै छी। लाउ जल्दी रे रुकचन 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 भाई रुक ना तोरे खोजे चलियो हम चलो भैया रे पर अर्जुन बा तऽ बियाह कऽ लेलकै हैं हाँ तऽ तोर बेटा हौ हाँ कतऽ हौ कतऽ बियाह कर लेलका रे रे भरि टोल तऽ डंका पिटा गेलै हैं कमना फेसबुक पर धऽ देने है हम नहीं देखलिए नहीं चलेलिए मोबाइल हो केकरा जाने केना केहन लड़की है अब किया नहीं गेली केहन है गोर है कि कारी है देखबै तब ने घरे नहीं आला से कहाँ एलियै घरे ओए कतऽ चलि गेल तऽ समझ में नहीं अबैया तोरा घरे गेल छलहुँ तोरे खोजऽ नहीं छलै घरे ओकर दोस्ती यारी में फोन कर उ दोस्ती यारी में होता चाहे कर कुटुम्ब लग कतौ गेल तऽ जे जे ओना जेतै कतऽ रे बौआ के कहलिए फोन कर सूरज नहीं है ओकरा हाँ। फोन कले उ मोबाइले स्विच ऑफ कले नहीं उचारा और हमरा कथी कहै छै हम कथी करी आब एहिमे कह हमरा कनी हमरा सहयोग करना हेल्प करना कनी ओकरा ताकऽ में आ ताकऽ में हम कतऽ जिये ताकऽ हो टोल में नाक सार एनाहितो सब कटा गेल हमर। तोर बेटा यार नहीं सार बेटा नहीं है सार कापूत जलम ललन है कापूत बुझला डमरू भैया। दिमाग खराब भऽ गेला कथी कहियौ आइ टोल में हमरा कते इज्जत छल सर इज्जत के हमरा माटी में मिला देला। नहीं एकटा बात तोरो गलती छल गलती छल बैठा तोरो एकटा बात गलती है कहे कहिया कथी है कथी है? देखा तोर ई गलती है कि छाड़ा जब कहै छल कहाने बियाह कऽ देबै करा दा करा दा तऽ केना ने करा देला। हो तो तब बियाह करऽ में समय अथी होइ छै ने लेट लगे खोजऽ पड़तै पर तोहारी तो तोहारी करऽ पड़े है। सार हो करी नशा पे नशा में एडिक्ट भऽ गेल उ सार ताहि दुआरे ओना करी तोर कहल नहि करी। कनी हमरा बेटा के कनी पेट्रोल पेट्रोल दिअ पड़ता जतऽ जतऽ जेबऽ तऽ। हो भरा देबो चल ना 500 के भरा देबो। हाँ तब चल चल। एगो बात कहू हमरा से बतियाइ छी नहीं तऽ गाँवमे नहीं केकरो कहबै। ए हम कहला केकरो कहबै अहाँ हमर भौजी भेली हम अहाँके देवर भेली आ ए घास फूस में न रहे के मन करत न तऽ हमरा कहब हम घरो के व्यवस्था कऽ देबै। नहीं बुआ घर के जरूरी नहीं हम वही घर में रह जेबै। ए ए सार कथी होइ रे आइ नहीं किछो। ए सार बैठ के दुनू गद्दी हानि छलै नहीं कुछो। देवर होते कनी हंस बजि लेलकै तऽ केना ओना करै छियै? हैं भाई ई देवर बताओ कि भैंसुर बताओ? कहै छलै भामे भाभी। ये अरे सार कथी भाभी बताओ आइ कनी हंसी मजाक कर लेलू ना तोरा देखलू तऽ तोर कनी हौ नहीं तोहर बाप के हौ केना बजी छै लेकिन सार बड़ा के सुंदर चाबी में आँखि फोड़ देबो भाग सुंदर है साँचो बड़ा सुंदर हौ। लेकिन जा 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 चुप ना रे ठंडा रे एने आता कथी हो बोल। कल सुन ना आ केकरो नहीं कहिया हे ए आब मस्का लगबी छै। मस्का तस्का वाला बात नहीं है केकरो कैला कहबी हमर बहू ही तो हम बियाह कर लेने छी तऽ तोरा कहि देलू। हम फेसबुक पर देखबो कैलू आ हो ना साँझ में चलब बाजार पर। तोर बाप हमरा से पूछी छलू आ कहिया नहीं बाप पूछी छल तोरो से कहिया नहीं देख लिया ओनी हो तो भाई गेल शहर दिसन पठा दिया शहरे दिसन आइ। अच्छा हमरा से आप पूछतू तो हम कहबो। बियर तऽ बेच नहीं छोड़ तऽ नहीं देली ना ना छोड़े वाला छी साँझ में अबै छियौ। अच्छा होती होती अरे जेने हमर नाम ठंडा है तेने हम ठंडा आदमी। हाँ साथ ठंडे रही आई साँझ में पूरा ठंडा आइले धार देबो। अच्छा जो बड मन लगी हौ दाँत चियारे छताइ क्या रो ओनी कैला ओना पिताइ छी तऽ बात बात कऽ लेलकै तऽ की भऽ गेलै कहै छलै तू भाई तू घर में घुस बात बात करैया। कतऽ जाइ छियै? कतऽ? कनी जाइ छियै। कतऽ जाइ छी? हमहूँ बुझै छी जाइ छी देखै छी आनर नहि छियै। कैला ओते किया छै तू? कतऽ जाइ छी? डमरू भैया के बेटा कहने भाई के बियाह कर लेलकै ओकरे जाइ छी खोज। आइए तऽ ओकर बेटा बियाह करके तऽ ओकरा रहतै टेंशन नहि अहाँ के लऽ आगा आगा भगै छी। गई गई तू बेसी टेंशन उड़ी छै बेसी तोर टेंशन चालू हो। सही बात कहै छी हम ओकर बेटा भागलै अपन जैते कर कुटुम के लऽ अपन भाई सब के लऽ के जैते ने अहाँ के लऽ जेबै। हम गाँव छी तऽ नहीं छियै हमरा काम में उ अगाड़ी भऽ जाइ 1 मिनट में 1 मिनट जाओ डमरू चलो ओतऽ तऽ चले ही सीधे। बाप रे बा लेकिन जेबे करबै। तू बेसी हल्ला नहीं कर अखनी ओकरा समस्या पड़ल है हमरा जाय पड़तै। जाओ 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 अहाँ के कोई कहै वाला हब नीक बात कहै छी तऽ ओने लागि जा भरि दिअ कहू कैला हमरा अहाँ नीक बात कहबे नहीं करू। नहीं कहब जाओ जे मने से करू आ तेल के ढोआ मांग लेब। मांग लेबै तेल के ढोआ की? तोर फुटा आदमी रहतै घरे में अच्छे छै पूरा दुनिया जो ना भेट जेतौ तोरा। चल I tension से खैबो नहीं करलियो। दूर मर दे खाना खाना केला नहीं खेलागा? रे खिएबे भूख कहाँ लगैया सुरता वही छड़ा पहा। कतौ खसि पड़बा बस चोनरी लगतौ बस ओते रहि जबा बेटा के खोजते रहि जबा तू। नहीं चोनरी लगतै चल खाना पीना टाइट कर उ सार मौज करित हो तऽ बुझै छ कतौ होतौ तऽ। रूपचंद भैया कतऽ रे ठंडा जाइ छी कनी बाहर चल चल चल। हो सुना ना हम देखिए के एकर मुँहे देख के बुझ गेलियो कतऽ जाइ छ। कतऽ जाइ छी कह तऽ कतऽ जाइ छी कह। एकरा बेटा अर्जुनमा के खोजे। हाँ तऽ जाइ छै खोज। तोरा था हौ तऽ था नहीं ताले केना बोलै छी ओहने बोलै छी हम। ए कतऽ नजर पर हौ से? छाड़ा छै और झूठ बजै चल ना अपना। हम झूठ नहीं बजै छी हम देखले छियै था ही हमरा। अपना रिश्तेदार में खोजबै एक कतहु 12 ठाई घूम के खोज लेबा लेकिन नहीं मिले वाला है। अब एकरा मालूम होतै कतऽ रह कतऽ कह ना। उ हमरा बियर पियाबे के बात कहले तो ओहिले हम बता नहीं सकै छियो। रे हम तोरा पिएबो, 5टा बियर पीबे, 5टा बियर पिएबो, लेकिन बुआ कह ना। ना ना तोरा पर हमरा विश्वास नहीं है, तू पिएबो। रे सर रे बेटा हरे लिए कर, हम सार बियर पिएबो कत सर तोरा है। रे हम दऽ देबै, दऽ देबै कहि ना। तू देबह त हाँ पिएबो, हम पिएबो पिएबो। कतऽ है से कतऽ कह कहिया रे सर त कहबे नहीं त कथी आ बियर ले लाभ कथी लेबे सर मुर्गो कह ना, कह। कह दै छियो त तोर भूसा वाला टूटलहवा घर नहीं है हमर? हाँ हाँ ओही में है। वाह देखी रे बा तोरा भूसा वाला घर में है। एक एक रे भूसा वाला घर टूटलहवा नहीं है। हाँ एकरा घर के जो साइड में पछाड़ी ओही में। चल चल है हमरा ओ भूसा घर में रह वाला ठाव है। ए हम आँख से देख लिए त यही दोनों आँख से देख लिए। रे कहूँ नुकाइल होते ओही में, चल ना हालरी तक मेरा भाग जाते त टन दबर। रे ओए भूसा घर में केना? चल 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 चल। हमर बियर याद रख ले रहिया। ये भूसा लागो ना माटी लागो तो चूल्ही बनाए। हम तो कहै छली घरे में बना लेते चूल्ही। घर में केना बना ले? घर में धुआं से सब झरक जाए। माटी लागो ना बनाए बाहर में चूल्ही। कटरीना कैप छे, धुआं लाग जातु घर में नहीं देखी तो मेकअप खराब हो जाए। सब घर असोरे पर बनबे खाना कि घर में बनबे है? कर कर पहिने करू ई रगड़ा दे हमरा कंप्लीट। बनाते बनाते साँझ हो जेतै त खाना कखनी बनतै? तो हां देखली रे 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 यानी आया कथी कर छै घर में रह? हे सही बात कहल को छोरा देखली। अरे सर रे रे कह केला घर में आयल छी, केला घर में आयल छी, कत कर छी? है रे रुक ना रे सर, कहीं को नहीं इज्जत के बारे में सोचली तो। ए ए काट घर में। देखी था रे सर रे रे बाप के बारे में एक रात नहीं सोचले आई रे सर, चुपे चापे बियाह कर ले ले। रे सर रे रे बाप के लागी सर एको बेर नहीं सोचली आय आय जे हो सर महारानी हां बियाह के ले सर कम से कम बापो के लगे जितना आई सारे झोपड़ी में ई कथी सर महल हो, महल तोहरी। देख ला बाबू बड़ा मारे सर तोरा तो सर जिंदा कर देबो हम, चल घर चुपचाप। हो बाबू घर त हम जेबो त हम अकेले जेबी कि एकरो ल जबै? छोड़ दे ओकरा, चल अकेले। आय तोरा के एहन बुद्धि देलको रे बियाह करे के? सर केना छोड़ दिए बुद्धि। लवली भौजी एकर घर वाली। वाह देखी हम देखी तोर घर वाली के नाम ले हमर बेटा। हमर घर वाली तोरा बुद्धि देलको? कथी देलको बुद्धि? त नहीं हम कहलिए भौजी के, भौजी हमरा लड़की खोज दू। हां त चट जानी खोज देलकी दू तीन लड़की। देख आय दू तीन लड़की ओ बाप तई दुआरे ओते जवार लगे आय आय मौकी जी का लगे आय। एकरा बियाह भ गेल। हां तोरा सबके नहीं था था चलो अच्छा हमरा कर था रे था रे रूपचंद हम त कचनी कांच कुमार है, ई त बियाह जरा बियाह कर लेने सर। अब हमरा कथी कहै छा, हमरा कथी कहै छा? ई सार के बुद्धि नहीं रहे, ए सार रे लड़की के कमी रहे दुनिया में रे सार। से बात हम कहली भौजी के। भौजी के कहलो भौजी के न बुझाई ई केहन है, ई केहन है पंचायती कर है पूरा टोला के ई है सब करनी धरनी तोरा घर वाली के हो बुझले। अच्छा हो जे भेली से भेली चल घर। छोड़ दे ओकरा गोरे घर में रह दे, चल छोड़ के ना दी हो, 7 जन्म तक वादा किए है। देखी तो चलू चलू रे चल ना कत जी हम घर रे अपना घर चल। तू कल ओकरा ले नहीं जेबी त हम अपन जाइ छी बाहर। दवाई चालू ना चल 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 घर या चल ओकरो चल चल रे रुक तक जो घर तो अपने घर। देखी त करनी केल के कोई हमरा बहू के पंचायती करे के कोन जरूरी छले भगवान। ई मौगी हमरा शांत नहीं बैठा देत। लवली लवली बंद कत गेलै मौगी? कथी है? कथी करै छलै घर में? चाय बनबै छै। चाय बनबै छलै दादा। केकरा तू बियाह कराइली है? बियाह हां कहां ककरो बियाह कलिए? हमरा बहन के होय वाला है। तोरा ककरो तू बियाह करेली है? नहीं सच्चो बजै छियै? सच्चो बजै छियै। हम ककरो बियाह करती त हम जति ने नाच गान करे मेहंदी हल्दी। ककरो बियाह करने छियै कि करने छियै? ये कुछो पता नहीं। हां केकर बियाह कथी सब बजै छी केना मारि देलकै देखी त। केकर बियाह? अपुरमा के बियाह के करलकै या? आय कुत्ती लड़की सब हो ये है अर्जुन के बियाह हम नहीं करेलिए, अपने कैलकै, हम नहीं करेलिए। देख मौगी झूठ नहीं बाज, वो अपना बाप के सामने में हमर तोर नाम कहै छलौ। इकन का हटाओ न त कहै छी। देखियो अर्जुन माँ हमरा लग अयली। हाँ। कहलकै भौजी हमरा बियाह करा दू, केहनो लड़की रहते चलते लेकिन बियाह करबै, हमर बाऊ नहीं करा दै है। धथिया आयल छलै त आगि मुझा देलियै। ए त तू बड़ नीक काम कर ले, बड़ नीक केले से कहता। हाँ त आब जकरा बियाह नहीं होइ छल तकरा हम करा देल त नीके काम कैली नै। तू नीक काम केली, तू नीक काम केली। आ गए ओइ कांच कुमार छौड़ा के दू तीन लड़की साइज देली तू। त दू तीन लड़की कथी लड़की नहीं होइ है? आय देखी ना आइए त अर्जुन के हाथ सब केला कुछो कहली, मान के चलू ओकरा बियाह करे के छली उ कहलकै नै, हम त लड़की खोज देली मात्र। तू लड़की खोजबी कैला? आय अखनी उ गोरा घर में गेले, ओकर बाप मतार मारते पीटते कुछो पर पंचायत तो के भरपाई कर के कहते अगुआ बनल छले, अगुआ के बनल छले? नहीं हम कभी हम नहीं बनल छले अगुआ। तू तोरा कहला से पलट जेबे बात से तोरा त कथी कहि देबै हमर बहनी गेल छले, हमर बहनी जनी कोन सबूत अर्जुन माला परचन पंचायती में जइतै त हमरे खोजते से बात। अच्छा ठीक है, तोहर मुंह अखिन तो नहीं बंद होया, अखिन तो तोहर रुतबा ओतबे हा। आब कान पकड़ै छी, आब एहन गलती नहीं करबै, केओ कते बियाह करा दू कभी अपन बाप माता के कहू हम ओइके जिम्मा नहीं लेब। नहीं नहीं ल लिहे दूगो के आरो जिम्मा नहीं लेबे। आ गोरा गोरा खर के छत पर चढ़ा दिए। छत कहाँ है? ओइ पर खपरा है। आ छत रे चढ़ा दितियै पर। हां त चढ़ा दितियै, ऊपरी में रहती, ऊपरी में सांप कीड़ा नहीं जैते, ओ गोरा घर में मर के सांप है। दिमाग दिमाग चन, दिमाग चन तोरा दिमाग जे लगे हो तोरा हम सब दिमाग के स्क्रू पे ढीला कर देबो, पगलाइए देबो एक दिन मौगी तोरा हम। सार कुछ डमरू हमरा पर नहीं थोप दो, हमरा पर थोपते त एकरा पर हम थोपबै।